आ धीरे धीरे से है प्यार को बढ़ाना, आ तुमको फिर से एगो बच्चा है जन्माना। जा, केहन बात करै छी, लाजो हमरा भऽ जाइया। आइयो आब बुढ़ारी में जाके एगो बच्चा हम किया जन्मेबै? कते चिकन तऽ एगो बेटा पुतहु छै ने, आइ इएह बहुते छै। अरे उ बेटा पुतहु अहाँके कुकुर बानर निकलि गेल। आँय, ताहि दुआरे कहै छी एगो सज्जन सुपात्र एगो धिया पुता जन्मा दियौ, फेर से एगो दऽ दियौ। लोक की कहतै, बुढ़ारी में बुढ़िया धिया पुता जन्माबै छै? अरे हम एहि दुआरे कहै छी आँय। कि उ तऽ देखबे करै छै केहन हरा शंख बेटा पुतहु या। आँय, देखियौ अहाँ जे नहा के छोड़लियै साया, से साया कले पर छै। आँय, सही बात। खिचलकै नहि। एकदम सही बात। कोनो काज कहै छी तऽ पुतहुआ हमरा मुँहे ऐठ कऽ बजैत रहै है, से सही बात है के। आब की करियै तऽ, लेकिन तैयो ठीक नहि ने छै। एहि उमरमे उमरके देख कऽ कोनो काज करैके चाही के तऽ गुलाबी तोहरे माय गे। गाल गोरिया करबा देतै बाबा, गुलाबी तोहरे गाल गोरिया बाहर में कोई करबा देतै बाबा। काज करते करते लोग के फुर्सत नहीं मिलत रहे है कि कहूँ लोग आना जाना भी नहीं करे है। गे माय, गे माय, आइए लछत्तरपुर वाली, एगो बात कहू, अहाँके अपना घर दुआर नहीं यऽ जे घर दुआर में बैसब दुनू प्राणी, जे एतऽ पर बथानी पर बैसल छियै? आँय, घर दुआर नहीं यऽ जे दुनू प्राणी घर में बैस के आराम करब? ओन्ने ऊ माथा पर हाथ धऽ के बैसल है, एन्ने ई सोच में पड़ल है। गे दाय, गे दाय, हमरा तऽ किछु समझे नहीं आबै अहाँ दुनू के खेल भेलिए। ये बहिन, कोन घर में हम जाकर बैसो, कोन घर में जाकर आराम करिए? हैं, एगो घरो है तो बुढ़बा बुढ़िया बुझा चाहिए जे बियाह कऽ के लिए तो एना कोहबर करे छै घर में घुस के। आँय, दुनू प्राणी हम भरि दिन एनाहिते कोनो एत्ता बैठे छी, कोनो ओत्ता बैठे छी, कोनो ओत्ता बैठे छी। आँय, नहीं कहै है, बेटा पुतहु बुढ़िया हो गेलै, बुढ़बा बुढ़िया जुआन हो गेलै। आँय, बुझियौ तऽ ये एतने नहीं ई बुढ़बा बुढ़िया राति के जुग जे में बूढ़ करे। राति के जे सुतै छियनि बहिन, हाँ। तऽ धोती के टाँगि लै छियै, कहै छी जे कोई बुढ़बा निकलतै बाहरा तऽ देख दुनू प्राणी के तला शरम वाला बात है ना? आँय? गेदा गेदा, लाज शरम नहि होतै ये? आँय, बुझियौ तऽ आब तऽ उ दुनू प्राणी बूढ़ सूढ़ भेलै, उ दुनू प्राणी बथानी पर सुतते रह आ बेटा पुतहु घर में सुतते रह। आँय, जे जवान है तकरा बूढ़ बना देलकै, आ जे बूढ़ है से जवान बनि के कोबर करे। ई नहीं सोचे हमर बुढ़बा बुढ़िया, हे रिटायरमेंट का पैसा जे मिले बुढ़बा के, त रंग बिरंग के चीज खरीद के साया साड़ी ब्लाउज जे मन हुआ अगरम बगरम खरीद के लेके अबै छै घरे आ बुढ़िया के दै छै पेरे ओरे ला। माय गे माय। कहाँ कहै छै ओहिमे से जे एगो पुतहु के साड़ी खरीद दै छै, एगो बेटा के शर्ट पैंट खरीद दै छै? आ बुझियौ तऽ आँय? आइ एते धन दौलत केकरा ला अरजले है? आँय, बेटे पुतहु ला ने? कहले केहन बेटा बुढ़बा पुतहु ला बुढ़िया रजतै। भऽ गेल बुढ़िया ला ये। रजनी है, बुढ़बा बुढ़िया जब मरतै तऽ माथा पर लादि के ले जेतै बहिन, बुझलखिन? कनका दुख नहि दैया हमरा बुढ़बा बुढ़िया, कनका नहि। से तऽ सही एक बात लपा कहै। से मुंह से बोलै छी तऽ सोझे बुढ़बा हमरा दौड़ैया, मारे तऽ छुटैया। बेटा नहि कुछो कहै मन भौका? आँय? केहन बात अहाँ करै किया नहि छी? कुछो बजै छियै माय बाप के ये? अहाँ तऽ कुछो समझेबै ने कि हँ बाबू, एना किया करै छै? अहाँ गे माय, तरीका से रह। जाइ छी नहि बोल। समझाबे। एकर कंठ बंद हो गेलै, किया बोलते? बोलते तऽ मारते न। हाँ। बेग में मारै है। नहि। अभियो बुझे कि दूध पिए वाला बच्चा है, हम जवाने नहीं भेलिए। गे दाय, गे दाय, अहाँ के नीचे रहै घर के कुत्ता के दोसरे तरह। किरदानी। अच्छा लच्छतर पुरवारी, अहाँ चिंता नहि करू, हम अहाँ के सास के समझायब बुझायब। जाइ छी अहिना के जायब ने। जाइ छी। गे दाय, गे दाय, दोसरे किरदानी। हमर सबके बात तऽ नहि कहियो मानलकै। अपना सबके तऽ वैल्यूए नहि करे है। देखै छियै बामा पुरवाली के बात मानै है कि नहि। गोरिया चांद के ये जोड़िया नियन गोर बारू हो, तोहरी जोर केहू नहीं के बेजोर बारू हो। पता है, आय? हम दुनिया के पहला एहन औरत छियै कि हमरा अतेक प्यार करे वाला घर वाला है जे सब दिन एक बराबर प्यार करते रहि गेलै। अरे केना नहीं प्यार करू अहाँके? आँय, आइ अखन तऽ ठोस लऽ लेलहुँ, अखन तऽ हम अपने देखै छियै रिटायरमेंट भेलहुँ अखन। आँय, आ रिटायरमेंट वाला चाहै छी जते पैसा मिलल सबटा यहाँ पर लुटा दी। एकटा न हमरा गहना बना देते गला में। कोन हौसली? हौसली टाइप के रह जाय। मोटका वाला। मोटका वाला हौसली। अरे बाद में वह ना काम देता नहीं। आ सही बात, सही बात। अहाँके हौसली एगो गढ़ा दे बढ़िया जगह। हाँ, आ पैर में पायल किया नहि देखी पतरका वाला ई पतरका वाला के कहलक अहाँके पहिने? अहाँ दरमाहा अहाँ देने रहियै किन जानि देने रहियै दरमाहा छुटल रहै पहिला वाला ओह, सेहे वाला आ ओ पायल मोटका वाला बिछिया वाला की केलियै नहि पहिरै छी ओ किया एहि नहि पहिरै दुआरे छी कि साड़ी आरमे लागि कऽ टूटि जाइत रहै छै बुझा झुनझुना ओकर आ नाक में नथिया किया नहि पहिरै छी आँय? छोटके ई छोटकी वाला पहिरने छी पुतहु देख कऽ चढ़तै ने बुझा पुतहु देख देख के चढ़तै ताहि दुआरे नहि पहिरै छी अरे पुतहु किया जरती आँय अहाँके हर शौख मनौत हम पूरा करै छी ताहिमे पुतहुके की जरूरी छै जरैके आँय? गे मियाँ गे यौ चुनालाल बाबू यौ गेट खोलू ना के या कुत्ता बानर सब के है ठकठकाबै लगैया केकरा कुत्ता बानर कहै छथिन हम सब कुत्ता बानर छियै आँय हिनका करती बोले के तमीज नहि छन कनिया अहाँ की बात किया एलियै या आ किया एना एना केबाड़ी ढकढकाबै छियै जब पता है अहाँके कि एगो पति पत्नी घर में छै तऽ एना नहि केबाड़ी पीटै के चाही गेताय गेताय ई बुढ़िया के देखो ने कते मुठास बोली बोले है जेना बुझाए मिश्री नाहित बजै है एहने एहने मौगी के कहै है मिश्राइन मिश्राइन बने है मिश्राइन कोनो काज छल कनिया तऽ कह न आब एलियै तऽ कह कहलियन हिनका दुनू के लाज लिहाज होइ छन कि नहि होइ छन कनियो इज्जत प्रतिष्ठा छन कि नहि छन अरे लाज आँय? किया होतै कोनो हम कुकर्म केने छी तऽ हमरा लाज होत एगो बात कहथिन की? हिनकर बेटा पुतोह बाहर में बथानी पर कलपै छन आ ई बूढ़ भऽ गेलखिन दुनू बुढ़बा बुढ़िया तऽ कोहबर घर में कोहबर करै छथिन आँय एको रत्ती बेटा पुतोह ला सोचै छथिन आँय हे। कि हमर हाय बेटा पुतोह हाय केना कथी रहतै सोचिए रहत? कथी सोचिए हाय कथी सोचिए अहाँ पंचायती करे ला एलहुँ पंचायती करे ला आँय, अहाँ बाजब आइए बेटा पुतोह के कारण हम अपन दुनू प्राणी शौख जारलू आँय, शौख के मारलू गे माय गे माय ई बुढ़बा बुढ़ौरा के कते ताव है कते ताव में बाजै है बाप रे बाप दुनू बुढ़बा बुढ़िया के लंगर चट लागल कहलियन हम तऽ नहि कहतियन रह लेकिन लाजे पाचे कहे ला एलियन एहि दुआरे कि हिनकर बेटा पुतोह के दर्द हमरा से देखल नहि गेल अरे कोन दर्द ओकरा कोनो मारै छियै कि पीटै छियै कि कुछो कहै छियै अब अहाँ कहियो बथानी पर रहै तऽ की भऽ गेलै अरे जहिना ओ दुनू प्राणी तहिना हम दुनू प्राणी छी और कनिया अखनी हमरा सबके उमरे की भेला अखन खाय के खेलाय के दिन है उ तऽ पतना रहा गलती सब भऽ गेलै ओते जल्दी की यौ सही बात कहै छियै मिताइन सही बात कहै हाय हाय हिनका एको रत्ती लाज लिहाज होइ छन कि नहि पुतहु खार छन आ दुनू जाइ छथिन चुप केला आँय नहि अपन बेटा पुतहु के इज्जत करै छथिन कम से कम हमरो इज्जत तऽ करत हाय कथी इज्जत करू कथी इज्जत करू अहाँके बजेने छलहुँ बजेने छलहुँ निकालू कि नहि निकालू हमरा अंगना से निकालू अखन सही बात कहलखिन हमही कुत्ता बिलाइ छियै जे हिनका दुनू प्राणी के समझावे ला आयल है कनको जे मान सम्मान होतन ना तो अपन आदत दुनू सुधार लेथिन नहीं तो कुत्तो बिलाइ के जिंदगी से बेहतर होतन दुनू के जाइ छियै एकरा निकालू गेताय निकालू एतऽ से। गेताय प्रीतम अहाँ मिताइन केना बाजि के मौगी कनिया गेलै छोड़ू ना छोड़ू दोसरा के यहाँ के की टेंशन करे के आ, सही बात हम दोसर के बात किया सुनू जब हमर प्रीतम अतः हमरा सामने बैसल छथिन तऽ कहला हाँ चाय पीबै आय केकरा कहियै के बना देतै बुझियौ अरे यहाँ एक बेर कहू ने चाय पीबै पिए के मन तऽ छलै हम दुनू प्राणी एक जगह बैठ कऽ चुस्की लऽ कऽ चाय पीतौ आ ओहि पर जे गरम गरम पकौड़ा भजतौ बड़ा सुंदर लगतै अखन ते हम बनवा दै छी बनवा दै छी हे भगवान भरि गाँव में देखे छे लोग के सास ससुर के मगर हमरा सास ससुर लेखन कोई नहीं है आय एना कहे कल कहिए जे आय ई बुढ़बा बुढ़िया भरि दिन जे घर में घुसियाल रहे है देखती के नहीं जे हम बारा कोन काम काज है नहीं है से न है हम सब बुढ़बा बुढ़िया बन गेलिए आ बुढ़बा बुढ़िया जर जुआन बन गेले बुढ़ारी बुढ़ारी में ओकर जवानी उफान मारे है ना हाँ। तऽ केना बाहर जेतै हम तऽ कहै छै बुढ़िया बियाह कऽ काल्हि होतै तब आरो कते कैले ये लछत्तरपुर वाली कहलहुँ अहाँ सही बात कहलियै अहाँके बुढ़बा बुढ़िया लग कोई नहि टिक पायत आइए हम ओकरा समझलियै बुझलियै आ हमरे अहाँके ससुर जे है भरुआ मर्दावा मौगी में टकना से हमरा की कहै अहाँके बजाबे ला गेलो अहाँ किया अयलो हमरा अंगना में परचटा परचटी बुढ़बा बुढ़ौरी आय बेटा पुतहु के बाहर निकाल देलकै आ अपने कोबर में घुस के आ दुनू रासलीला करे है एहन एहन सास ससुर के ना बढ़नी से झाँटे के चाहिए मौगा मौगा मौगियावा कहे के है, शक्ति नहीं है जे बाप से अहाँ लड़बै आँय ओहन बाप माय के तऽ थकुच देतै आ चटनी बना के खा जेतै अहीं लड़ियै? दुनू छियै जे ओकरा छोड़ले की छी लड़िए भौजी की लड़िए से कहू ना जाइ छियै तऽ पट से कान पकड़ के ऐंठ दिया सीधा टोटा पकड़ के मारे बैठे यहाँ बोलते तऽ थपड़ा मारतै मार बुढ़बा। ए जर जुआन बेटा से जर जुआन के बेटा के मारल जाइ छै ओकरा नहीं है शरम लिहाज हम तऽ कहै छी नक्षत्रपुर वाली हमरा सबसे नहीं सुनवाई लेत आब अहीं दुनू प्राणी सोचू कि आगे अहाँ दुनू के की करे के ये अहाँ के घर के मामला अहाँ जानू हम किया बीच में पिसाओ आँय दोसर के झगड़ा में हम पड़े ला जाओ आ हमरा 10 गो बात कह के बुढ़बा बुढ़ौरी भगा देलक। केतबो गांव घर के लोग सब जे समझेबै बुझेबै तै बुढ़ा बुढ़िया बात नहीं केकरो मानै है। आय आय कुत्ता बानर सब कहाँ चला जाता है तुम लोग? हाँ? अंगना में नहीं दिखाई देता है तुम लोग। अरे क्या घटेगा नहीं घटेगा तुम लोग से मांगेंगे कहाँ से दोगे? कहाँ गेल छलियै बाबूजी? हम सब बूढ़ सूढ़ छियै ना तऽ दूरा पर जाके बैसल छलियै या। अरे दूरा पर बैसने के से दिन गुजर कटेगा? हाँ? यहाँ पे देखिए था तुम्हारे मियाँ के देखिए, हाँ? यानी कि सासू मियाँ के देखिए चाय पीने का अमल है, हाँ? कब से कह रहा है चाय पियेंगे चाय पियेंगे, पकौड़ा छान देते से नहीं होता। कनिया जाकर कनी चाय बना लिअ ना, चाय बना लिअ। आ साया साड़ी जे हम बोरने छलियै नहा कऽ तेकरा धोलियै कि नहि धोलियै? नहीं मैं अभी नहीं धोलियै या। बुझा आइयो सैर जेतै एते प्यार से अहाँ हमरा साड़ी खरीद के अरे आनि बोलो ना दै छियै। छोड़ने के लिए चाय आ जात। आइये हमर साड़ी साया सरतै कि नहि सरतै? अहाँ जाउ पहिले धोने आउ ग। ठीक है माय धोने आबै ये छियै। कनिया हाँ अंडर बियर के धो देबै। कह दैया के दैया हमर सास अंडर बियर पीने है। आइये माय अहाँ अंडर बियर पीने छियै? दिमाग तिमाग तोरा ह कि नहि ह? माथा उथा खराब ह? अरे तोहर बाबूजी वाला अंडर बियर। दूर जाओ हम के ना बाबूजी वाला खींचबे हमरा से नहीं होते आय मार खींच देबै वएह में छै कहा ना हम नहीं खींचबै तोहर नाना आय खींचै ले। और उछाड़ा कहाँ गया? उछाड़ा कहाँ गया? हाँ? पता नहीं हमरा कहाँ गेल। रे चट्टा हरामजादा कुत्ता कमीना तुमको क्या समझ है? हैं? मार के सोजा हम चौथा कर देंगे। हैं? कहाँ रहता है रे तू? एक एक नंबर के तुमको रिया है, हैं? कम कौन है तू? समझ में नहीं आता है तुमको क्या कहते हैं? काम धंधा नहीं है तुमको रे। फाट अगला गाँव आते गुह पर छाड़ दो दिया से कहा ना। फाट देना पड़ेगा तुमको। जाओ जाओ अंदर में का जाजिम जो है 3 दिन हो गया उसको खींचना, जाओ उसको निकाल के आ खींच दो, जाके खींच दो और नबका जाजिम बिछा देना घर में। बौआ, आहा, आहा, अंदर में छ, जा, ला, जा। जा। हमरा पर छोड़ा तमसेला। तमसाएगा तो मुंह फुला देंगे उसको हम। हाँ तो। हमरा मीतन के कुछ कहत। हाँ। प्रीतम। हाँ मीता। हमरा कोई नहीं पूछत कुछ। जा, जा। मिर्गी तिर्गी चढ़ गेलो, मिर्गी तिर्गी मारत मारत मिर्गी हम झाड़ दिए। हाँ। प्रीतम, अपना दुनू प्राणी के एना लगे देख के जेना कि कुछ आंख देख के उठलै हँ। कहे ना है, कुछ देखने वाल कुछ खेलने वाल। हाँ। नहीं आता कुछ खेलना हन नहीं कुछ देख रहा छी। आ झूठे के ई सब एकदम नौटंकी ठड़ा कर सबके बात छोड़ू ना, हमर मुंह देखियो ना पेट भर जाता है कि चलू ना घर में। घर में चलू ना। बजर खसना कमाई या नहीं खटाई आ बाप का पैसा रहते तै पर खोते तै नहाते त बाप मतारी दासा करत है बन जना मगियाबा साड़ी पहिर ले चूड़ी पहिर ले आ र कपड़ा लत्ता खींच नहाते नहीं बोलबी त एनते करत बुढ़वा बुढ़िया आ कहियो त मर्द बन कर फुटा आ 24 घंटा मगियावा लेखन हमरा पीछे पीछे सुटकल रहै छै घुमैत रहै छै आ जाके जो न छक्का बन जइहे त बन जइहे बजर खोसवा नहीं त कमैते खटैते त बुढ़वा बुढ़िया हमरा एनाहिते नौकरनी के लेखन काम करवाबी अपने बुझा छी आइ बियाह क करे तेना घर में घुसिया ले आ हमरा दैया कपड़ा लत्ता खींचेला जे कपड़ा लत्ता खींच के ले ई मर्दावा नहीं कुछ बोले तब ना मगिया हवा मकटोक ना तब ना कखने तो मर्द बन के देखा आ तू जे बोलती अपना बाप मतारी के तैया ना हमरा कहे त ई काम कर आ ऊ काम कर मुंह चोरा के बैठल छै बजर खोसवा नहीं तन खींच खींच दही ना कचिया गंजी खींच ना। अब हमरा से नहीं लगतो पार। हाँ। बहुत भले बर्दाश्त से हद से फाजिल भ गेलै हम। जाके पहाड़ अब हमने सहबै हम। पहाड़ तोड़ देते का गुस्सा उठ गेलै जे पहाड़ तोड़ भगवान के कसम बजरंग बली के कसम अब देखी तू हमर पावर। हाँ। देखी हम ऐ बुढ़वा के नहीं हम घसस घसस के मारलो तो हमर नाम नहीं आ हमरे से नहीं होते जागे से जा मौगी तू जाग अरे काली बन चंडी बन अब बल के हमरा माय के छाती के बाती तोड़ तोड़ नहीं सह एना जे सभी ना तो कहियो वंश ने आगे बढ़तो कहियो नहीं होतो कुछो। ये कहली यहाँ जब तक कोई बुढ़िया बुढ़ौरी के मूरी पे कोई को नहीं तोड़बो, जब तक ये बानी नहीं छोड़ता है। चल चल, ओन छोड़ चल। आ my गे my, आ, भरि दिन बौआइते बौआइते हाँ। हमर बड़ा टांग दुखाय लगत रहे है, त्या दुआरे ला। कहले कनी दबा दिया, कनी मटर तटर फोड़ दिया बढ़िया जी का। कहलाऊं सबेर सकाल खा के आ सुइत रहब अपना सब। सही बात। हाँ। सासू माँ, अहाँ के त गरमा गरम पूरी कचौरी दम बना के खियाबी लाइल हँ। ओ कनिया, त हाँ। ठीके छै ना, त राति में की करी? हाँ, सब के अब खीर बना ली। हाँ, एना किया करे छ? ना करे है, ठीक करे। अहाँ my के धरू, तोरा की चाहे छै? मार दिया, मार दिया, कह ने चाप दिया। हैं, बड़ा तू अत्याचार केला हमरा सब पे, अब बहुत सहन केलिए। हैं, की हो तोरा देह में खून छा, हमरा देह में पानि। ये हम अभी मारबा पटका की ठीक कऽ देबा तोरा हम सीधा। की बुझै बुढ़िया छह? बुढ़ौरी, हमरा तो साया खींच के लियाओ ना कन्या, चाय बना के लियाओ ना कन्या, खाना बना के लियाओ ना कन्या। हम सुता घर पलंगरी मच मचाएब आ तू सुत के जाके दुहरी पर है। बुढ़िया बुढ़ौरी ने तो के साउस छियै रे धोची के बेटी, के साउस के बेटी। मन नहीं करे है कि बेटा हो के बाप के मारू। लोग सब कहते कि देखा बेटा हो के बाप के मारल है, मगर एहन को बात है, बाप के तो मार ही के चाहिए कि बूढ़े बूढ़े जवानी खोजे, बूढ़े बूढ़े ए की तकै छी, की तकै छी, कतौ लागि भागा। भाग धोची भाग। कहाँ छियौ, कहाँ छियौ भाई का? बथानी छौ ने तोरा सब ला, बथानिए हो ठीक। चलो न त मारि जो, देबै। जो, अइहा नै। बुढ़ौरो नहीं तो बाप रे बाप। बाप रे बाप, एकदम से हिट ओए के जे। पागल छल आ गेदैया गेदैया। ए मदाबा के कहै छलिया से ये बुढ़वा बुढ़िया के कुछो कहियो नहीं के नहीं कहै छले, देखली अभी कहे त सिरसिरा के भागले ना। अरे सुन, आइ काल्हि के गाँव घर में देखे छी ना, बाप माय के मारे है लोग सब, बेइज्जती करे बाप माय के, मगर हम नहीं चाहे छी कि हम अपना बाप के बात कहिए, बेइज्जती दिए, मारिए पीटिए, लोग सब थू थू करत, सब करे छै, हमहूँ करे लगिए। हम कहलिए अच्छा बेटा शुद्ध बोले बेटा बन के दिखाबै छी, ई तऽ गलते फायदा उठाबे लगले सीधा। शुद्ध बोलल के गलत फायदा उठाबे लगले। आ सास ससुर के कहै छै पुतोह के कनका बात मानलक, पुतोह के हेल्प कलक, कुछो कपड़ा लत्ता पुतोह ला खरीद के ला, नीक नुकुत खरीद के ला के देलक खाय पियला तब होइ छै न तऽ एकरा लेखन सास आ ससुर हम तऽ कहै छियै भगवान करे केकरो ने जिंदगी में देबे। की भेलै हन समझ के से एकाएक फोन केलक हन, पूछै छै की बात छै से। क्यों समझी किया मनहियाल छी यौ? ये समझिनी जी कानै छी, की बात भेल? समझियो समझ। किया कानै छी बताउ ने, की बात छै? दुनू कानि रहल छी। यौ केना नहि कानू, केना नहि कानू? आय। किया कानै छी, की आयौ केलहुँ? अहाँके बेटी दबाद हमरा मारलक दुनू प्राणी के। आय। तऽ किछु केने हेबै तब ने मारलक यौ, ओना तऽ नहि मारत हमर बेटी। बुढ़िया। आय। गे कही न गे। की हम कही, की कही? आय, हमरा सबके कुछो के शौक नहीं, सेहनता नहीं। ए केना ने शौख रहते? आय। आ ताहि खातिर अहाँके बेटी आ दमाद हमरा दुनू प्राणी के मारि के भगा देलक है, पता नहीं पर। दुनू कोइ मारलक हन मिल के? दुनू कोइ मिल के मारलक हमरा। किछु कारण हेतै तब ने मारलक यौ, ओना तऽ नहि हमर बेटी मारे वाला छै। एते हमर बेटी में संस्कारी छै जे ककरो जरे मुँह नहि लगबैत रहै छलै। आँय। मुँह नहि लगेलकै तऽ ओनाहिते मे मारलक, ओनाहिते मे। तऽ एनाहिते तऽ अहूँके बेटा छलै। आँय। आयौ, हमरा बुढ़िया बुढ़बा के की शौक सियानता कोनो चीज के नहि। तऽ केना नहि रहतै? कोनो चीज खाय के शौक अब हेतै। से जे करै छी तऽ एहिके मतलब की ओकरा देख के जलन होइ छै, ताहि दुआरे एना बाजैया। देखा बाबू, कोनो चीज के लिमिट होइ छै, तू लिमिट से हट से फाजू निकल गेल छलक। आहो ई उमर भऽ गेल छ, एहि उमर में तू चाहते कि कोहबर घर में हम घुसल रहू तऽ नीक लागै छ? बाबूजी गोर लागै छियनि। नीके से नीक लागै छै? नहि नहि नहि, से बात हम मानबै। कनि बाहर आथिन तऽ बाहर आथिन, बाहर आथिन ई गोर सब। लगै छौ बाबू। नीके रहतै, नीके रह। मान लिअ हिनके पाछू बेटा पूछै छनि तऽ ई कहाँ सुतै छथिन? हम तऽ सुतै छियै बथानी। बथानी में सुतै छथिन हँ, ना? हँ, हँ, हँ। आ हमर माय बाबू देखियौ तऽ हमरा सबके बथानी पर देन है कर। हाँ आ ई अपने कोहबर घर में रहे घुसल ई नीक बात छै सहिए छै यौ समझ जी तऽ रहू नहि रहू नहि अखने अपना श्यानता के हम मारि लू तऽ बथानी पर सुतू ने यौ। बुझलियौ। आ समधिनी जी छै, हमरो छै कनिया आँय, तऽ हमरा लग आबै छै कखन से कोइ बुझबो नहि करै छै आँय। आ दुनू रहबै घरमे आ हमर बेटी आ पाहुन हमर रहतै बाहरमे, उचित होइ छै? देखियौ समझ जी आँय, सब चीजके उमर होइ छै आँय। आ बुढ़ारीमे सोचबै हम जवानी जते अथी करू से होइ छै? से बाबूजी कहू, आँय? समझाथिन समझाथिन हमरो- 10 लोया थूक देथिन। हमहूँ भाइ जवानी छलियै तऽ घरेमे सुतै छलियै, आ बुढ़ारी भेलियै हमहूँ तऽ बाहरमे सुतै छियै बथानी पर। आ कखन हमर परिवार आबै छै से हमर बेटो सब नहि जानै छै, ने पुतहु जानै छै आँय। अन्नामे अहाँ चाहबै जवानी जाइत हम करू से होइ छै नीक? से कहू तऽ अहाँके कहैके मतलब की यऽ? हमर कहैके मतलब यऽ अहाँ बथानी पर सुतू। घर छोड़ि दियै? घर कहाँ कहै छी छोड़े, सब चीज तऽ अहेँके राजपाट यऽ, हम कहाँ कहै छी छोड़े लए। तऽ हम अपना कनियाके घरमे लऽ कऽ नहि रहि सकै घर छी? पर घरमे नहि, बरंडा पर सुततै, अहाँ बथानी पर सुतू। यानी कि आब अलग अलग सुतियै? आब अपन अहाँके मेटर जाइ, हम खोलि के की कहू अहाँके हैं। ठीक छै। अहाँके हम अपना बेटी लग केना कहू आ पाहुन लग केना कहू से तऽ सही बात हैं, हमरो लाज होइया कहै की बात सब। ठीक छै, जे अहाँ कहै छी तऽ ठीक छै। हम बात गलती के बाजैत हैब तऽ अहाँके हमरा अथी करू हैं। ठीक छै बुढ़िया। हाँ। समझ जे कहलकै सुनली ना? सब बात सुनली हम। अब अपना दुनू प्राणी के ओहि कोहबर घर के सेबै के नहि छै। अब जखन भी तोरा मिले के हेतौ हमरा से एहि बथानी पर चलि अइहे मिले लए। होतै, अब की कर सकै छी? देखै जेहने छी। कहबै तेहने करबै ने। समय दऽ के देखै छी, कहै है कि हमर परिवार 12 बजे राति के आबै छै, कोइ देखै छै कोइ नहि देखै छै। तऽ तेनाहिते अपनो सब आब कोनो बात हेतै तऽ कोइ देखै या नहि देखै, आराम से अइहे, आराम से सोझे चलि जइहे। की अब एते जीट जाट में नहि रहिहे, बूढ़ भेलै बूढ़ जकाँ रह आँय। ठीक छै, ओही ने कहै छलै पेड़ पेड़। की कहै छै, हमरा मती मारि देने छल। आइ समझ आयल तऽ नजरि खुलि गेल, नहि तऽ बेटा पुतोहके एको रत्ती लिहाज नहि करै छलहुँ। बेटा पुतोह ठाढ़ रहै छलै, हम छरहरा खेलै छलहुँ। वएह कारण से बाबू आइ हमरा सबके वंश आगे नहि बढ़ रहल हन। तो तोरा आइ पोता खिलाबे के मौका नहि भेटल हन। कहिया होतै? हाँ कहिया होतै धिया पुता से कह ना। जो बौआ जो, हम दुनू प्राणी समझ गेलहुँ। जो अब तू सब जा। एतने बात से पहले समझ जथिन त कते नीक रहती के। आ चलो बाबू चलो। मैं ई सब साड़ी पे सूती साड़ी पहन जे नीक लागतौ। ई साड़ी तोरा पुतोह के देबो शोभा देतौ, रे तू पहनने छे। समधिनी जी केहन छेक छाक में रहै छी, जवानी जाइके चाहै छी हम रहू सब दिने, सब चीज के उमर होइ छै। चलो बाबू तू चलो, केतबो समझौतै सब। ठीक छै, जा, चलो। दो प्यार करने वाले को हो, दो प्यार करने वाले को जब जब दुनिया तर पाएगी, ओहि बेटा पुतोह के सराफ पर जाएगी। जेनाहिते तड़पि रहल छियै दुनू प्राणी तेनाहिते ओकरा सबके नीक नहि हेतै जे हमरा दुनू प्राणी के अलग केलक। साथ निभाना साथिया। साथ निभायब, साथ निभायब। 12 बजे राति के खाली चलि आयब अहाँ आ 4 बजे भोर में अहाँ चलि जायब। ठीक छै। ठीक। लेकिन समय दो कोनो गलत नहि कहलकै की यौ सब्सक्राइबर बाबू? झूठ कहै छियै? आँय, जाहि घरमे बेटा पुतोह रहतै आ ओहि घरमे एहि तरहके किरदानी करबै, आँय, तऽ बड़ा घटिया वाला काज भेलै ने यौ, गलत बात भेलै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, आब उमर एक्सपायर भऽ गेल, बूढ़ पुरान भेलहुँ तऽ बूढ़ पुरान जकाँ रहियौ, बूढ़ पुरान जकाँ छिछा बिछा रखियौ। आँय, आ ओना जे चाहबै कि बुढ़ारियोमे एकदम जुआनी जकाँ एकदम छट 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 करू, आँय, से भऽ सकैए? किनो नहि भऽ सकैए। आब जाहि घरमे बेटा पुतोह रहतै ओ घर अहाँके छोड़े पड़त, दूरा दरवाजा पकड़े पड़त। आँय, आ ओहि तरहके काज करबै तऽ लोकसब देखत तऽ की कहत? 4 लोहिया थूके देत। तऽ ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन गलती हम दुनू प्राणी करै छलहुँ।